में रहिए। घर में नहीं रह के है। जब तक धिया पुता क्लियर नहीं होता तक अहाँ घर से बाहर नहीं निकलू। हवा बरसात चल रहा है, कखनो का पुरवा जाए, कखनो का पछिया जाए है। हटू न, हमरा बैसे दियौ न, डांट फाटल जाइए। फिर हवा के रोज पर अहाँ बैठबै? एतऽ नहीं बैठे के यहाँ के। घर में चलू, घर में चलू। पैसा दिए न। कनिके देर हवा खाओ, ज्यादा हमरा खर्चा उर्चा बढ़ि जायत। केना होतै धिया पुता, केना नहि होतै, दवाइ बीरो लागतै की, से अखने से चिंता में हम पड़ल छी। तऽ अहाँ नहि चिंता करबै तऽ कि दोसर कोनो आके कऽ देत? से तऽ हम करिते छी ने। ई बताउ ने, कनिको दर्द उरद होइए कि नहि? कखनो कखनो होइ छै, बंद हो जाइ छै। बंद हो जाइ है। हमरा बुझाइ है छाड़ा पूरा ठंडा खेप खेपतै। की जानै गेलियै। हाँ, अच्छा बाजो ने, कथी कथी पर मन जाइ है? डॉक्टर कहलकै हँ जे पौष्टिक आहार देबै ने तऽ बच्चा जे है मोटगर डटगर होतै। हाँ, तऽ कथी कथी पर मन जाइए, कहू ने। हमरा ने खीर खायके मन करैए। खीर? हाँ। ठीक है, खीर के जे विचार है तऽ खीर तुरंत चलि एतै, बुझलहुँ? अपने से बना कऽ आ तब अहाँके खुआ देबै। अरे से रहै है कथी लए? से ने। घरवाली के आंगत भांगत करे दुआरे। हमरा जबकि सएह तऽ भगवान सबके दे। हाँ, भगवान से यहाँ जे है दुआ करियौ जे हमरा संगे से अहाँके भेट गेल। ठीके कहै छी। आ कहलहुँ हँ कि छौड़ा छौड़ा बेरी बेरी रटै छी। अहाँ जनै छी जे छौड़े हेतै, कहीं छौड़ी भऽ गेलै तऽ? अंदाजे कहै छियै हम। आब जे एतै भगवान देतै तऽ ओकरे ने रखे पड़तै। सएह ने तऽ, अंदाजे अहाँ छौड़ी छौड़ी किया नहि करै छी जे छौड़ा छौड़ा करै छी? अहाँके की विचार है, छौड़ी होय? ये छौड़ा हो चाहे छौड़ी, बाल बच्चा तऽ दुनू एके रंग होइ वएह छै। हमरो विचार है। हमरा तऽ बेटिए बुझली? नीक लगैया। जे एतै से एतै। बेटी एतै तऽ बियाह करबै तऽ हमसब लड़ू। अरे रोपबै गहूम तऽ धान कहाँ से होतै? की? एहन नहि होइ छै। वएह बात कहलहुँ हँ। पेट मे अंधरी कुइया छै, एहिमे की बेटा छै कि बेटी, हम अहाँ थोड़ी, हमरा अहाँके थानी पर। वएह बात कहलहुँ कि अंदाजे कहि रहली है। भगवाने के था पड़ै छै कि बेटा छै कि बेटी। अच्छा बताओ, आरो कथी कथी खाए के विचार है? टेंगरा माछ। टेंगरा माछ? हाँ। आ मरुआ के रोटी? मकई के। मकई के पीरी मकई की उजरा? आइए। मकई। उजरा मकई। उजरा मकई। कहलहुँ कि सबसे ज्यादा तऽ हमरा मन होइए कि एते एते खटाइ खैती। नहीं, खटाई नहीं खा के है यहाँ के, बुझली कि नहीं? डॉक्टर से आइ आवे वाला है, अहाँ के चेकअप करत, दवाई छोड़त। दवाई खेबै तऽ देह में लागत तब ने पावर भेटत। फेरो डॉक्टर के बजबै छियै? देखियौ, महीने महीने चेक कराबे पड़ै है, बुझलियै कि नहि बुझलियै? ताहि दुआरे खटाइ उटाइ खेनाइ बंद करू। ओ शुरुए में खाए है जब एक आध महीना के रहे तब। हाँ। कहिने खैतियै ये? नहीं नहीं, आब समय खत्म भऽ गेलै। पूर महीना है, आइ जे अंतिम चेकअप करे ला एतै डॉक्टर, बुझलहुँ कि नहि? कनि खाइए लेती तऽ की भऽ जेतै? नहीं नहीं, अचार के डिब्बा के हम फेंक देलियै। फेंक देलियै? अहीं खातिर। खा लेतियै तऽ। मैं मना कऽ देलकै ना, मैं मना कऽ देने जे कुछो अटाइ खटाइ खेतऽ मौगी का नहीं दे। मैं देखे अयथिन, कहीं चोरा के दऽ दिया ना। खटाइ नहीं खाए देब तऽ जाउ ने खीरे बना के आनि दिअ ना। खीरे? हाँ, नीक जगह खीर के मसाला उसाला। अरे यहाँ जे कहबै हम तुरंत बना के आनि देबै, अहाँ चिंता कथी लए करै छी? जाउ ने बना के लाबू। अच्छा, एकटा बात बताउ। कहू। अगर छौरी जे भऽ जेतै तऽ ओकरा की नाम रखबै? आँय? की नाम रखबै? लुलिया। लुलिया? हाँ। बतैया छी अहाँ। ओकरा नाम रखबै लालबती। लालबत्ती? हाँ, अहाँके नाम ललिया भेल ना? हाँ। आ ओकरा लालबत्ती धऽ देबै। आइए। हाँ। कहीं बेटा भऽ गेलै तऽ? आँय? बेटा भऽ गेलै तऽ? तऽ ओकरा ढोरिया नाम धऽ देबै। हमर ढोरबा ना होइ तऽ। अरे बाप रे। रहू रहू, एतै रहू बैसल, मारल तुरंत। हाँ। एलहुँ आ तुरंत ठीक है। बना कऽ। गे। हर आदमी को बीवी का गुलाम होना चाहिए, हर आदमी को बीवी का गुलाम होना चाहिए। आते जाते बीवी को सलाम होना चाहिए, सलाम होना चाहिए, प्रणाम होना चाहिए, प्रणाम होना चाहिए। भऽ गेलै खीर तैयार। आब कनिया हमर खेतै आ बस खुश भऽ जेतै। बंद कर। हाँ, खीर तैयार भऽ गेलै। हमर कनिया खेतै तखने ने धिया पुता होतै मोटगर डटगर। अरे आदमी को बीबी का गुलाम होना चाहिए, आते जाते उनको प्रणाम होना चाहिए, सलाम होना। अरे बा, कहाँ गेलै ई मोगिया? देख लियौ, फेर कतौ चलि गेलै घसै के। एकरा 20 बेर कहै छी हम जे हवा में नहीं निकल तो अपने मुँह निकल जाय है। ये कहाँ गेलै गे? बुझाया फेर कतौ चलि गेलै। आ कुछो होतै धिया पुता के तऽ ओकरा हम बेइज्जती कऽ देबै। गे मौगी छ गे। काम करते करते बुझाइया देह पिट्ठी ऐंठि गेल। तनी बैसै छी। छौड़ा हमरा बिना पूछले कथी ला परसि दै छै से नहि जाने। एको बेर तऽ पूछि लेतियै हमरा से। खा लै छी, भूख लागल यऽ। काम जे केली हँ ने से भूख लागि गेल आ बिना पूछले परसि देलकै। कते नीक हमर बेटा छै। बड्ड नीक खीर बनेने छै हमर बेटा। वाह, कते सुन्दर स्वादिष्ट खीर छै। अबै छै पानि ने। पानि तऽ रखबे नहि केलकै, खाली खीरे दऽ कऽ चलि गेलै। आबै छी पानि लेने। बड्ड नीक खीर छै। सागर से गहरा है प्यार हमारा तुम्हारा। आहाहाहा, देखियौ ने भैया भाभी के, हमरा तऽ खीर परोस के गेलै हन ये। आबू ने, खिला दै छी खीर। बैठू ने, एतऽ पर बैठू। हचका दे बालमा रिक्शा चला के, हचका दे बालमा रिक्शा चला के, हचका दे बालमा रिक्शा चला। आगे छौड़ी, ई खीर क्या खिला दिल मेहमान के गे? भैया हमरा लग छोड़ के खीर गेल छलै हन। तोरा लग छोड़ के गेल छलै? हाँ। ए, हमरा लग धऽ के गेल छलै तऽ हम कनिए खलियै, गला फँसि गेल छलै तऽ हम पानी लाबे गेल छलियै। आ ई मेहमानो के लऽ के चलि अबै छै। तऽ की भऽ गेलै, मेहमान अयतै नहि? की भऽ गेलै, सब खिया देलही? कनि सन जूठा छोड़ ले होले, खा ले। अबै छै तऽ अबै छै, एकरो लऽ चलि अबै छै मेहमान के। तऽ की लैये नहि एकरा? एकरा कतऽ छोड़ दियै हम एहि ठंडा में? आइ गे, तऽ तुरंत तुरंत एनाइ तोरा जरूरी छलौ? ठंडा में रहितऽ ने ओतऽ दुनू गोटा। हे भगवान, सबके माय चाहे है जे हमरा बेटी आवे, जमाय आवे, आ ई केहन कुपतनेरहा बुढ़िया है जे हमरा कहै छै कि किया आइले, किया आइले। हमको पतनेरहा छियै गे? 20 बेर अहाँके कहै छी जे हवा बसात में नहि निकलू। आँय, ई दूजीवा जान लऽ कऽ यहाँ बाड़ी झाड़ी जाइ छी। कुछो भऽ जेतै हम की जवाब देबै अहाँके बाबू के? हमरा ला खीर छोड़ के गेल छलै। हमरा ला खीर? हमरा ला भैया खीर के छोड़ के गेल छलै। हमरा ला? हमरा ला छोड़ के गेल छलै। गे, कथी के हल्ला होइया गे? कथी के हल्ला होइया? खीर धऽ गेली ने हमरा ला, खेलियै तनका, खा के गेलियै पानि पिए ला, गरा बजि गेल रहै से छौड़ी आके मेहमान के खिया देलकै रे। खीर गे? अरे भैया हो, ई खीर हमरा ला तू छोड़ के गेल छलू ओना राखि के बना के? गे, ई खीर? हाँ, ई खीर देखो के ना। आई रौ बाप गे, ई कटोरी में खीर तऽ अपने कनिया ना बनेने छलियै अपने से। हे, हे, उधर जा, उधर, इधर, ले, इधर आओ जा, इधर। ये हमरा कनिया के ई जे है, ई सब मिलके हमरा कनिया के मारे के चक्कर में लागल है। कते दिन के बाद हमर घरवाली कहलक जे हमरा खीर खाय के मन है, ताहि दुआरे हम प्रेम से बनेलियै। आ सब खिया देलकै मेहमान माँ के। हो भैया, हम तऽ हिनका कम में खीर खिलेलियै। तऽ सब खीर तऽ मैं खेलकौ। नहीं रे, झूठ बजै छौ। एतनी एके चम्मच एतनी सानी चीख के हम गेल छलियै। ये तू खेलियै, ऊ खेलके दुनू आदमी पकड़ेला ना, चोर पकड़ेला ना। खेली गे? अखनी जे ई नहि खैतियै, नहि खियेतै मेहमान गे, के तऽ हम तू किया पकड़े खीर खेली गे? किया खेली? तोरा नाम बन छलियौ। हमरा की पता, हम सोचलिए तुम रख के गेल हो होबू हमरे सब ला। अखन जे ई तू छौड़ी खेली के ना मनमा खेलकौ? मेहमान के खिला देलिए, भूख लगल छलै मेहमान। भाई अहाँ के लाज शरम नहीं होय है, विचार नहीं होय है, जे खीर खा गेलियै सोखे साखे। खैतियै तऽ गाड़ी सुन। ई हमर घर वाली अहें चलते पूरा है कन डरामा। अहाँ नहीं खिएतियै नहीं हम एते बात सुनतियै। आय डरामा कहै छै, हम डरामा यौ? तऽ डरामा नहि करै छियै। अहाँ के जाने के हे चाही, हमर बराबर। घर वाली दूजीबा जान है, ओकरा दुआरे हम खीर बनेलियै शौक से, आ यहाँ आके खा गेलियै। मेहमान के ओना बाजल जाइ है? किया नहि बाजबै यौ, किया नहि बाजबै हम? ओकरा प्रेम से खीबै है कि ओना बाजल जाइ है? बुझियौ, देखी की कहै है, प्रेम से खियाबे के चाही मेहमान के। तऽ हिये खैबै अहाँ? आँय, कि अपन घर जेबै खाय लागी? ई हमरा घर वाली ला नीक निकुत घर में आबै है, सेब आबै है, संतोला आबै है, रंग बिरंग के जे है खाना पीना आबै है। काल्हि मटर पनीर बने रही है, हैं, अंडा आबै है, मछली आबै, सब खा जेबै दू आदमी मिलके। तऽ की अहाँ हमर करियै? बाप टुक टुक मुँह देखा। अहाँके सोचैके चाही कि हमरा सोचैके चाही? आँय, केना कऽ अरे हम केना सोचबै यौ? अहाँके विचार होइए कि नहि कनिको? हमरा की विचार हैत? अहाँके इज्जत करे ला आबै है मेहमान से एना बाजै छियै। तऽ हम केना करियै इज्जत? की एनाहिते बाजल जाइ है? है चलू ये, चलू। ए भैया, चलू, एक चलू। राती ना खीर खेल कर है। तऽ सबे खीर खुआ या या देली। खीर खा गेलै, काल्हि मछली खा जेतै, परसू अंडा खा जेतै। अहाँ किया कहै छी हमरा चलू चलू चलू? चलू ना, नहि आँय, रहब ए, ए, सुनू ना, एनते हो है ससुराल में। आँय, अहाँ अपना पत्नी के चलते तनी एक रति गाड़ी बात बर्दाश्त नहीं कर सकै छियै? तऽ छै अहाँके भाय केना बाजै है। बजलियै। किया ना बजबै? भाय बजै है कुचाइल पर। ये की लब लब करे है दुनू प्राणी के खेल है। सुनू ना। हाँ। हमर जान जाय, अहाँ के घर में बड़ ड्रामा भऽ गेल। की भेल अहाँके? हम एक मिनट यहाँ नहीं रह सकै छी। आ माय जे छथिन से ढूंढ ढूंढ के, ढूंढ ढूंढ के, ई जे छथिन ढूंढ ढूंढ के, ढूंढ ढूंढ के, एक डिब्बा काजू छलियै सेहो खत्म भऽ गेलै। हम देखै तऽ छै, खाइ नहि देखै छी। छै। किशमिश छलियै सेहो खत्म भऽ गेल छै। काजू किशमिश सेहो खत्म भऽ गेलै? सेहो लायल छलियै सेहो। के के खेलकै काजू रे? किशमिश हमरा बाऊ के? हम की जाने गेलहुँ, हमरा तऽ मालूमो न कहर काजू किशमिश धेने छै। बाप रे बाप, कते झूठ बोले छै मौगी, आगि लगबै छै हमरा ऊपर। ये तोरा कथी ले ई सब खा रहल है? तू अपना देह हम बनाबे ले। कथी लागी खाइबौ? झूठे न बोले ये, छौ ई। ओतबे ने, ओहि दिन बर्फी जे लायल रही, कहने रही कि हमरा मन होइए खायके, बर्फी आनि के दऽ देलियै। रे कते झूठ। सब खत्म भऽ गेल छै। कते झूठ। हमरा ई घर में नहीं रह के ये। गे मैया, कते झूठ बोले छै मौगी। कमात आग उठबै छै। कमात हमरा जे है हम झूठ जे बजै ताली छी। आगि नहि उठबै छै तऽ की के। करै हम छी झूठ गे? बजै तऽ छी। की करै छी तू? माछ जे लायल रहियै 2.5 किलो, सबटा कोन न कोन खा गेलै। ई खेले होइथिन न तऽ ई खेले होइथिन न तऽ ई मेहमानमा खेले हो। एगो पोंछी रखल रही। बाप रे अरे बाप, 2 किलो माछ हम खा गेलियौ? एते सामान हम लाबै छी खरीद के नहि तऽ बाऊ हम ला। खा गेलियै नहि? तऽ हम की जाने गेलियै 2 किलो माछ हम खा जेबै? हम तऽ हमही एगो रक्षा छियै घर में। तऽ के खेलकै कि हमर बाऊ खा गेलै? तऽ तू नहि जानबी रे, लबै छी मौगी ला, मौगी जानै छौ ये, की ठाम है तऽ के ओतबे जानै? नहि, 1.5 लीटर के दूध जे लबै छियै एहि 2 महीना से, कि देखै छियै 15 दिन से कि दूध रहबे नहि करै छै। तपेली में चाटल पोछल रहै छै। पुछलियै माजी से, माजी दूध बाप की रे करै? बाप, कते ई हमरा की कहै छथिन? ई बिलाइ केना छथिन। धिया पुता हमरा ये घर में सुनू ना। जन्म ले से नहीं जाए। अरे बिलाइ नहि खा गेल होतौ तोर बिलाइ दूध? सब दिन 1.5 किलो दूध पी जाइ छै। सुनियौ ने, तऽ हम हमरा पी एहि जाइ घर में छियौ, नहीं रहै 1.5 के किलो है। दूध। हम नहीं ई रहबै घर में। कते आगि उठबै छै। बिलाइ पीते तऽ बिलाइ के कछबी भऽ जेतै, कते आ आदमी पीने हर पेट में पिल्ली भऽ हाँ, जेतै। कहिया ई भैया, आगि इहे उठबै खाइ छै। इहे खाइ छथि। हम खाइ छियै, जीव तू हिनके देखै छही? चटोर छै। गे तू देखै भैया। छै हम खाइ छियै से? हाँ, हिनी आँय? खाइ छथि। कते झूठ बोले हो रे हम मौगी किया तोहर? झूठ बाजू? आँय? हम किया झूठ बाजू? तू नहीं बाज। आगि उठबै है झूठे के आ हमरा ओतऽ पर। बाद में तो दिक्कत सब कुछ भऽ हम ही जेतौ। खा जाइ छियै, ई तऽ कुछो नहि खाइ है। दिक्कत का हमरा तऽ दिखते आँय? दिखते खाली नीक नीक चीज खायब तऽ लड़का हमर बुलंद निकलत, प्रोटीन मिलत पेट में। ई बुढ़िया मौगी चाहबे नहीं करै छै हमर कुल वंश चले। देखी रे, देखी कोचिनिया केहन अपने बात लाश बोलै छौ, बनाबऽ में देखी, लागल हम नहि चाहै छियै कि हमरा नीक पोता हुए। ठीक है कहै हमर बाऊ तोरा नीके कहै हम। आँय, ई हाथी सन के देह हौ तोरा, आ काजू किशमिश छोड़ा के चोरा के खा जाइ छी। रे जे मौगी कल से तू पतिया गेली रे? हम आँय? झूठ बजै छी? हम खरीद झूठ के आने वाला तऽ छियै। कथी? हम झूठ बजै बाप छी? रे बाप, जे मौगी कल के से छौड़ा ए, पतिया के बजे। बादाम दूध पी लै छी तू। ए, कखन पिलियौ दूध रे, कखन पिलियौ? देख मौगी के बात पर केना हमरा आगि उठबै है। मौगी के बात पर ए बादाम के लाई जे लाल रहिए, कोठी पर रख देने रहिए, मटकुरी में कके से ही बुढ़िया खा देखी रे गेल छै। देखी एको मौगिया छै नसीब ई नहि। मौगिया एक रत्ती देखियौ। हमरा जिए देखियौ तोरा के सामने हमरा गरिए ने आइ रे एहन एहन बात हम ई सुनला छियै के खा के बादाम के लाई हम की जान गेलु के खल को मौगी के दै छै तू जानी मौगी जान तू के हम घर में जानै दोसर छियौ। के रहै छै आँय? बहिन रहै छै कि मेहमानमा रहै छै कि बेटी रहै छै हम देखे लागलियै या बाप रे बाप। कनिया दुआरे हम ले रही बादाम के लाई आ से तू खा गेली टप दही तू देखलही रे हम खलियै से तब ये, कहे ई काजू किशमिश के दे छै काजू किशमिश के ये तऽ दे तऽ हम पोसने छी पहिले से कि हाँ। तोरा अयला पर दे हमर पोसाइ छै हैं? हायो जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।